नमस्कार, भंगियाल खबरिमे अहाँ सबके स्वागत अछि। तऽ शुरू करै छी भंगियाल खबर। हँ हँ, की छै? हँ, दरभंगाक लक्ष्मी सागर मोहल्लामे एकटा बाल्टी घोरल भांग लेल भीषण झगड़ा। हरिश्चंद्र हरित आ फूलचंद झा प्रवीण भेला घायल। प्राप्त ठीक से ठीक से ठीक से पढ़ू। ई जे न्यूज छै ने, तऽ ओकरा ठीक से पढ़ल जाइ छै। डिस्टर्ब कऽ देलखिन। हम करै छी ने, हम करै छी। रुकू, हमरा करऽ दिअ, एक बेर देख लियौ। ए, फेरसँ दियौ, फेरसँ। हम करै छी ने, हम कऽ लै छी ने। एक बेर नीचा करू ने, नीचा करू, नीचा करू, ओकरा नीचा करू। हँ, एकरा पढ़ियौ। टन टना टेन, 10टा भंगियाल खबरि। दरभंगा के स्वागत केबे नहि केलियै पहिले। अच्छा रुकू, फेरसँ कर, स्वागत करै छी। हँ। सब गोटेके स्वागत अछि भंगियाल खबरिमे। मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। 10टा भंगियाल खबरि हम सुनबै छी। पहिलुक खबर, पहिलुक खबर देखियौ केना। दरभंगा के लक्ष्मी सागर मोहल्ला में एक बाल्टीन घोरल भांग लेल भीषण झगड़ा। हरिश्चंद्र हरित आ फूलचंद प्रवीण बेला। तेजी से किया चला रहल छियै? फेर से करू। दरभंगा लक्ष्मी दरभंगा दरभंगा के लक्ष्मी सागर मोहल्ला में एकटा बाल्टी घोरल भांग लेल भीषण झगड़ा। फेर से कम करू। हरिश्चंद्र आ फूलचंद झा प्रवीण भेला घायल। प्राप्त सूचनाक अनुसार हुनका दुनू के दमन डॉक्टर। अरे, सीरियस न्यूज छै, एक आदमी झगड़ा भऽ गेलै, कनि आरामसँ पढ़ू ने। कनि फेरसँ नीचा करू। लिअ। दरभंगा के लक्ष्मी सागर मोहल्ला में एक बाल्टीन घोरल भांग लेल भीषण झगड़ा। फेर से लिया एकरा, कनि नीचा करू। दरभंगा के लक्ष्मी सागर मोहल्ला में एक बाल्टीन घोरल भांग लेल हरिश्चंद्र झा आ फूलचंद झा प्रवीण भेला घायल। प्राप्त सूचना अनुसार हुनका दुनू डॉक्टर। नीचा करू, नीचा करू, नीचा करू। दरभंगा के लक्ष्मी सागर मोहल्ला में एक बाल्टीन घोरल भांग लेल भेल भीषण झगड़ा। हरिश्चंद्र हरित आ फूलचंद झा प्रवीण भेला घायल। प्राप्त सूचना के अनुसार हुनका दुनू के डॉक्टर दमन कुमार झा क्लिनिक में कयल गेल छनि भर्ती। हिरेंद्र कुमार झा के कविता पाठ से कयल जा रहल छनि उपचार। दुनू घायल ताकि रहल छल जीवन बीमा एजेंट। एना पढ़ल। दाँत निवासी घटघरवासी मिथिलेश सिन्हा द्वारा पहुँचाओल भांगक गोला में नून मिला के खैलनि विभूति आनंद। तीन महला पर से बेर बेर कुदबाक कऽ रहल अछि प्रयास। विवश भऽ गेल गणपति नाथ झा अपन धोती खोलि बान्हि लेलनि अछि हुनका टांग। एकरा फेर से लिअ। दाँत निवासी घटघटवासी मिथिलेश सिन्हा द्वारा पहुँचाओल भांगक गोला में नून मिला के खैलनि विभूति आनंद। तीन महला पर से बेर बेर कुदबाक कऽ रहल अछि प्रयास। विवश भऽ वैद्य गणपति नाथ झा अपन धोती खोलि बान्हि देलनि अछि हुनक टांग। जखन कि दोसर अयोध्या नाथ झा दऽ रहल छथिन ललकार, कूदि जो दोस्त, कूदि जो। अहाँ भांग नहि ने खेने छियै? अहाँ केने छियै? नहि, हम नहि खेने छियै। अहाँ केने छियै? नहि खेने छियै। मधुबनी से आयल समाचारक अनुसार डॉक्टर ऋषि वशिष्ठ क्लिनिक में बांटल जा रहल अछि होम्योपैथी भांग। नहि, फेर से एकरा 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 फेर से एकरा फेर। मधुबनी से आयल समाचारक अनुसार डॉक्टर ऋषि वशिष्ठक क्लिनिक में बांटल जा रहल अछि होम्योपैथिक भांग। 2 डोज भांग खेलाक बाद अपन स्कूटी ओतहि छोड़ि पैरे विदा भेल छथि दरभंगा गोपाल झा अभिषेक। लेखक रमेश कऽ रहल अछि ऑर्गेनिक इलाजक सरंजाम। गिलासक अभाव में बाटी से पियाओल जेतनि डॉट डॉट डॉट। कक्का नाम से कुख्यात अमरनाथ झा महरैल से भोरे भोर गेला अछि निपत्ता। नहि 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 नहि। नहि नहि। कक्का नाम से कुख्यात अमरनाथ झा महरैल से भोरे भऽ गेला अछि निपत्ता। हुनक शिष्य उपशिष्य लोकनि हुनका ताकि रहल छनि खत्ते खत्ता। प्राप्त सूचना अनुसार प्रवीण कुमार झा द्वारा पठाओल डॉट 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 से भोरे कऽ लेने रहथि आचमन। तकर बादे से हुनका सम्पूर्ण पृथ्वी स्त्री जकाँ देखा रहल छनि। महींस के कहि रहल छथिन गोरकी। बेगूसराय से आयल सूचनाक अनुसार साठिम पुरते प्रदीप बिहारी जहाँ फेर सब लटपटाइ छी अहाँ। आम कहैत रही ने। नहि। कहैत रही। बेगूसराय से आयल सूचना के अनुसार साठिम पुरते प्रदीप बिहारी जहाँ की देलनि 61 में डेग कि प्यार पड़ि गेलनि भांगक अढ़िया में। रंग में भंग होइत देख निशाकर आ मनोज कुमार झा फर्श पर हेरायल भांग के आँजुरे आँजुरल आँजुरे। फेरसँ लै छी। हम कहलहुँ ने अहाँ भांग पीने छियै। रुकू रुकू, फेरसँ लै छियै, फेरसँ लै छियै। शुरूसँ लेबै? हाँ, शुरूसँ लेबै। बेगूसराय से आयल सूचना के अनुसार 60 पुरते प्रदीप बिहारी जहाँ की देलनि 61 में डेग कि प्यार पड़ि गेलनि भांगक अढ़िया में। रंग में भंग होइत देख निशाकर आ मनोज कुमार झा फर्श पर हेरायल भांग के आँजुरे आँजुर पीब रहल छथि। मेनका भौजी के भनसाघर में मात्र एकैटा बेलना छै। सुपौल में अरविंद ठाकुर एकाएक भऽ गेला एहि जुआन। नारदीय सूक्त के जोगिरा के तर्ज पर गाबि रहल छथि एक सुर्रे। आशीष चमन जा आशीष चमन जांघे पर पीस रहल छथि भांग। कमल मोहन चुन्नू देख रहल छथि सबटा लाइव। हुनक मुद्रा बता रहल अछि जे भांगे थिक असल तत्व। अरविंद ठाकुरक कविता में कतबा भांग कतबा कविता, एहि पर होबाक चाही शोध। लिटरेचर फेस्टिवल में बाजल विनोद कुमार झा एहि बेर मैथिली साहित्य में भांगक महत्व पर रखता एकटा सत्र। आ एहि सत्र में भाग लेवा लेल आफन तोड़ने छथि कवि एकांत, जखन कि मॉडरेटर बनवा लेल वृत्त छथि मैथिल प्रशांत। सरकारक अनुसार सारस्वत आ शशिबोध मिश्र टिकट कटा लेने छथि। पटनाक हड़ताली मोड़ पर किशोर के सब जोगीरा गबैत देखल गेला अछि। संग में आचार्य आशुतोष हारमोनियम बजा रहल छथिन। प्राप्त सूचना के अनुसार एखन धरि 18 रुपैया 12 आना प्राप्त भऽ चुकल छनि। संध्या कालक व्यवस्था में अद्भुतानंद आ ब्रह्मानंद झा कऽ रहल छथिन क्राउड फंडिंग। अगिला बेर से फगुआ से पहिने विद्यापति पर्व करबाक कऽ रहल छथि न्याय। दिल्ली में भांग आ मुर्गाक टांग बीच फसल छथि मणिकांत झा आ अलबेला अमरनाथ मिश्र। अखिलेश मिश्रक माछ भात रेस्टोरेंट में डॉट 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 से बेसी चखने चलि रहल छनि। विमल जी मिश्रक एक जोगिरा पर 3 किलो माछ निघटि रहल अछि। नीरज पाठक आ अमरनाथ झाक बीच चलि रहल अछि बाक युद्ध। दुनू के कहब छनि जे भांग के देल जायत राष्ट्रीय मान्यता। संजीव सिन्हा भांगक नामकरण कोनो पूर्व नेता के नाम पर कऽ रहल छथि विचार। भांगक बरिया पर किताब लिख रहल छथि। बे बिरिया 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 बिरिया। भांगक बिरिया पर किताब लिख रहल छथि हितनाथ झा हजारीबाग में। मनीष अरविंद भांगक बिया छीट रहल छथि जंगले जंगल। सरस जी राष्ट्रीय भांग दिवस मनेबाक प्रस्ताव कऽ रहल छथि तैयार। कोलकाता से लक्ष्मण झा सागर केलखिन अछि समर्थन। नवीन चौधरी भांगक जीआई टैग लेल बैस गेल छथि धरना पर। रूपेश त्योंथ हुनका बुझबैत कहि रहल छथिन जे भांग मने डॉट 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 नहि होइ छै। इएह छला टन टनाटन। नहि, टन टना टेन। भंगियाल खबर। भंगियाल खबर। तऽ जँ अखन तक अखन तक अखन तक अहाँ सब नहि केने छी, जँ अखन तक अहाँ सब नहि केने छी सब्सक्राइब हमरा सबके। नहि, हमरा सबके किया? तऽ मिथिला मतलब चैप्टर। हँ, तऽ मतलब वएह ने भेलै। जँ एखन धरि मिथिला चैप्टर के नहि केने छी सब्सक्राइब तऽ आग्रह जे पहिने भांग पी लिअ भरिक्षा आ तकर बाद बटन टिप दियौ टैं। तें आ अहूँ सबके भंगिया होली के बहुत रास शुभकामना। बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद। घोरल छै और की।